आगामी दिनमे भी हम अपन विद्यालयमे जेना सेक्शन थपबै नहि। बूढ़ा नीलकंठ जब भऽ सकैए, सेंट जेवियर्स भऽ सकैए, तऽ मॉडर्न नेपाल केला ने जनकपुरमे भऽ सकैए? तऽ हमर सबके मेन उद्देश्य छै सेक्शन मेन पैसासँ ज्यादे हमसब किछु जनकपुरमे एगो ओहन परिवर्तन दऽ के जाइ, से उद्देश्यसँ ई इसकुल चलि रहल छै। आइ ने काल्हि हमसब ओहि मोटिवमे विस्तारे पुगि रहल छियै। जहिया अपनेके क्लासमे 30 गो बच्चा छै, तऽ हम 30 गो बच्चा मात्रे पढ़बै छी, हमसब 32 नहि करै छी। हँ, ओ समय अतै कि मने कोच काचि कऽ राखऽ वाला अवस्था नहि नहि छै। कैला कि अहाँके एगो फ्रेंडली इन्वायरमेंट देनाइ जरूरी होइ छै। अहाँके एगो क्लासमे कते बच्चा होइके चाही, ओहि जेना इंडियामे सिस्टम छै। अपने जाइल जाउ, 5 क्लासके एडमिशन लेबै चाहे कोनो क्लासमे एडमिशन लेबै, तऽ ओहि सीट लिमिट होइ छै। हमरा यहाँ ओहि की समस्या छै, सीट लिमिट नहि होइ छै। 50 गो अलै तैयो ठीक छै आ 100 गो बच्चा अलै तैयो ठीक छै, लेकिन ई चीज इंडियामे नहि होइ छै। तऽ कहीं कमजोरी कमजोरी ई चीज सब तऽ छै। जानकारी है, हमहूँ सब शिक्षा समितिमे एहि चीजके लेल आवाज उठाबै छियै, अहू चीजके लेल कि सीट लिमिट कयल जाय। की होइ छै, सीट लिमिट रहतै तभिए जाके एगो हमर अहाँके विद्यालय पर भी प्रेशर रहतै कि हमरा एहि क्वालिटीमे चलैके छै। सीट लिमिट नहि होतै तऽ व्यापारी बना देबै अहाँ विद्यालयके, साक्षात रूपमे व्यापारी बनू। हँ, बड़े कहुना कऽ के विद्यार्थी के कोच कोच कोच। तऽ ई चीज कहुओ कमजोरी छै। विस्तारे से बहुत कुछमे सुधार अलैए, एहि आगामी दिनमे भी सुधार रहतै। हँ, जनकपुर शिक्षा हब छलैए, आइयोके समयमे छै।